माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई ओ रामा भाई केहो कुछ लेके नहीं जाई केहो कुछ लेके नहीं जाई ओ रामा भाई केहो कुछ प्रणाम बाबा। लेके नहीं जाई। प्रणाम। खुश रहो बच्चा, आनंद रहो। कहाँ जा रहल छी बच्चा? बाबा हम सब तऽ मार्केट चलि गेलियै। अच्छा अच्छा, मार्केट जाइ हाँ, छ? हाँ, हाँ, बाबा। की बात छौ, मन में कुछ सोचि रहल छै? कुछ बात? की कही बाबा, बहुत दुखी छी बाबा। दुखी छी? हाँ बाबा। की भेलो? अतऽ रोड पर की बतायब बाबा, चलू हमरा घर पर सब कुछ बतबै छी। घर? हाँ हाँ बाबा। केने छौ तोहर घर? बस बस नदीके में छते छै बाबा। अच्छा अच्छा अच्छा, हाँ। ठीक छै, चल। चल। आउ बाबा। वो काम करू ने। हाँ। कुर्सी लऽ कऽ। अच्छा अच्छा। हाँ, इएह घर छियै बाबा। यह अपने के मकान है? हाँ हाँ बाबा। अच्छा, कोई बात नहीं, पर बच्चा की बात छै? बतबै छी बाबा। बैठू बाबा। बैठू। बैठू। कह, की बात छौ? बाबा हम बहुत बड़का बिजनेसमैन छी। अच्छा अच्छा, ए बगल छै, ए बगल दहिना बगल। हाँ, आप बता की भेल? बाबा हम बहुत बड़का बिजनेसमैन छी। अच्छा। हमर कारखाना सब छै। हाँ। लेकिन भेलै की बाबा, हमर कारखानामे आगि लागि गेलै और ट्रक छलै, ट्रको जे छै बाबा एक्सीडेंट कऽ गेलै। ओतबी नहि बाबा, हमरामे जे काम करै छलै कारखानामे, हाँ हाँ, ओकरा एगो वर्करके जे छै बाबा करेंट लागि कऽ सेहो मरि गेलै। अरे बाप रे हम बाप। बुझियौ बाबा एकदम रोड पर आबि गेलहुँ बाबा, जतेक हमरा लगन सम्पत्ति सब छल सब बुड़ि गेल बाबा। अरे रे रे रे, ई कते दिन के बात छौ? बाबा ई तऽ 4 महीना से। 4 महीना से? हाँ बाबा। अच्छा। आब तऽ एहन भऽ गेल यऽ बाबा जे आब खाइयो पर जे छै ने आफत भऽ गेल यऽ बाबा। ओहो, तें दुआरे देखलियौ तखनी तोहर मन मनमे आयल हैं? हाँ बाबा। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै बच्चा, अच्छा केला कि तू बाबा के घर पर लऽ के आबि गेला, इएह बहाने कुछ देख लै छियौ। हाँ बाबा। ठीक छै? देख लियौ बाबा। की नाम भेलो तोहर? हमर प्रेम कुमार बाबा। प्रेम कुमार। आ कनिया का? ओकर फुलमतिया देवी बाबा। फुलमतिया देवी। हाँ। ठीक छै बच्चा, तनी धीरज रख, 2 मिनट पहले हमरा देख दे। देख लियौ। ओम बच्चा। हाँ बाबा। एनिया बच्चा, अब तोरा चिंता करे की कोई बात नहीं छो, जे तोहर बिजनेस छलो ने, हाँ बाबा। फिर से वापस चलि एतौ। आबि जेतै बाबा? अरे जरूर, ई बाबा आइ तक जकरा कहलकै हन तकरा सब काम पूरा भेलै हन, तोरो भए जेतौ। लेकिन बाबा एहिके लेल की करऽ पड़तै बाबा हमरा? बस एहिके लेल तोरा होम जाप करबऽ पड़तौ। होम जाप करबऽ पड़तै? हाँ सुन ना। हाँ बाबा। एक काम कर, तू तू अभी मार्केट जाइ छला ने? हाँ, हाँ। मार्केट जो आ जा कऽ होम जाप के जते सामान होइ छै सब लऽ के तू आ। आ ठीक छै बाबा, आबि रहल छी हम। हाँ, जल्दी जो, लेट नहीं करिहा। सुनू। हाँ। बाबा के तब तक छै ने पानि तानि पियो। अरे, आबि रहल छी होम ठीक जाप। छै, कोई बात नहीं, कोई सामान बात लऽ नहीं कऽ। छै। हम आगे का जे विधि विधान होइ छै से हम कहै छी पूरा कऽ लै छी। ठीक ठीक छै बाबा, हम आबि रहल छी। बैठू बाबा, पानी दै छी। की नाम भेलो बच्चा तोहर? फुलमतिया? हाँ। अच्छा अच्छा, कहलियो तोहर शादी के कते दिन भलो हन? शादीके 5-6 महीना। 5-6 महीना भेलो? हाँ। हाँ। अच्छा अच्छा, एकटा बात तोरा पता छौ? कथी? तोहर पति के जे बिजनेस किया एना डाउन भ गेलो, किया दिन पर दिन गरीब होते जाइ छौ? केना भेलै बाबा? ई बच्चा सबटा तोरा कारण भ रहल छौ। हमरा कारण बाबा? हाँ। बात के नहीं बुझलू। नहीं बुझली हे? ना। अरे जहिया से तोहर शादी भेलो हन ना, जहिया से घर पैर पर रखली ही तू, तहिया से तोहर पति के दिन पर दिन दिन पर दिन दरिद्र घुसल जाइ छौ, कियाकि तोरा में दोष छौ। दोष? हाँ। कथी के दोष छै बाबा? अरे बच्चा, हम बाबा छियै, कथी के दोष होइ छै? भूत पिचास बहुत कुछ के दोष होइ छै। आ बाबा वैसे वैसे बाबा नहीं छै, अंतर्यामी बाबा छै। हाँ। बुझली? बाबा मस्तक रेखा से लेके हाथ तक रेखा तक देखे है की बुझली? तोर मस्तक रेखा देख के ही पता चल गेलो कि जहिया से तू पैर पर रखली हन, हाँ बाबा, तहिया से तोर पति दरिद्र होल जाइ छौ। से तो सही बात है बाबा। सही छौ ना? आय बच्चा, अगर ई तोरा कपार पर ई दोष रह जेतो तो ई तो घर झोपड़ी के हो ना। इहो कुन दिन के बाद बिका जेतो, जर जमीन जेहो छौ इहो सब सब बिका जेतो, आ रोड पर चले भी तखनी कटोरा लेके भीख मांगबी। तब बाबा हमरा ऊपर से दोष हटा दो ना। दोष हटा दियो? हाँ हटा दियो ना। देख बच्चा। हाँ बाबा। तोरा पति के तो हम झूठ कहलियो जे होम जाप करबा पड़तो। से किया बाबा? किया कि एहि दुआरे हम कहि दियो तोरा पति के सामने जे तोरे में दोष हो, तोरे कारण एना भऽ रहल छौ। अगे पगली, तोहर पति ई बात सुनतो तो तोरा घर से बाहर निकल जेतो तुरंते। ई बात तोरा पता छौ ना? हाँ बाबा, तो हटा दो ना बाबा। हटा देबो, पर बाबा जेना जेना कहतो तेना तेना तू करबी ही। हाँ बाबा, जेना जेना अहाँ कहबै ने ओना ओना हम करबै। तो सुन। हाँ। आई कलेल तोरा हाँ निर्वस्त्र होके पति वाला संबंध बाबा के साथ मनवा पड़तो। ना बाबा, ई की कह रहल छियै? ई की कह रहल छियै? जे कह रहल छियो सेहा तोरा करऽ पड़तो। अगर तू नहीं करबी तो आई के डेट में यहाँ से हम जा रहल छियो। देखली हन तू 3 महीना के अंदर तोहर पति भीख मांगतो, तू भी भीख कटोरा लाके मांगत रही है। बाबा हमर पति बुझते तो की कहते? तोहर पति के बात पता चलते तब न बुझते। आबि जेते ना? आबि जेते? हाँ। वो आबे से पहले हम तब तक तोहर काम कर देबो, ओहिसे पहले हम तोहर दोष हटा देबो। हमरा पति के पता नहीं न चलते? नहीं चलतो। ठीक छै। अगर तू कह देलही तो महादोषी तू भ जबही, तब तोहर कहियो उद्धार नहीं होतो, कहियो काम नहीं होतो। ठीक छै बाबा, अहाँ जे जे कहबै से से करबै। करबी ही? हाँ। तो ठीक छै, तू अपना बेडरूम दिखा, बेडरूम दिखा। ई छियै। चल चल। अरे बाप रे बा, वैसे भी बाबा भरि दिन छिछियाइ छल, कतौ नारी के दर्शन नहीं भेल छल, जे किए दुआरे शरीर मन छटपट करै छल। पर सही में सही में जब हाथ में रसगुल्ला आबिए गेल हन त एकरा छोड़िए किया, चूसे के रहबे। आ कुछ नहीं, आबै छी आबै छी। चल आइए बाबा, यही है मेरा भाई के रूम। अच्छा ठीक छो, ठीक छो। एक काम कर, सुत जो, लेट जो यहाँ। ओम सुन एनिया एनिया, देख अगर तू चाहे छी पति हमर फिर से बिजनेस करे, हाँ बाबा, अमीर बने ला अगर चाहे छी तो ई सब बात कखन तो ने कहिहा। गलती से भी नहीं बात सब बजिया, ठीक छो? नहीं बाबा, लेकिन अहाँ नहीं कहिहन हमरा पति के, न तन मारते। अरे नहीं बच्चा, हम नहीं कुछ कहबो, तू घबराई छै कथी ला? हैं? ठीक छै बाबा। अरे हम- बैठू ने बाबा। हाँ बैठ जे, तोर पति आबै छौ, पति आबै छौ। बैठू ने बाबा। आबि गेल हँ? हाँ हाँ बाबा। लऽ के एला? हाँ बाबा, ई होम जाप के जे अहाँ सामान कहने रहियै ने, हाँ। से सबटी लऽ के आबि गेलियै बाबा। सुन। हाँ। जे विधि विधान हमरा करे के छलो घर का, तत्काली हम केलियो हन। आर ई सामान लऽ के हम जाइ छी हम अपना आश्रम में। हाँ। और अकेला बाबा से नहीं होते, कम से कम 11 बाबा मिल कऽ एकरा 21 दिन तक होम जाप करऽ पड़तो तोरा नाम से। ओ। बुझलिही? तऽ बाबा, हाँ। ओहि होम जाप करैमे कते खर्चा करी पड़ि जेतै? सबके इएह चिंता रहै छै जे खर्चा खर्चा खर्चा। बच्चा, हम एहन बाबा छियै, हम खर्चा पर नहि जाइ छियै, बस सामान दऽ देली ने बाबा, इएहमे खुश छै। बस बाबा इएह चाहै छै तू सब खुश रह, नाम ल, तोहर जे इच्छा होतो से तू दऽ दिहे। बाबा, लेकिन ई होम जाप केलासँ फेर हमर बिजनेस चालू भए जेतै बाबा? एक बार विश्वास कर बच्चा, एक बार विश्वास कर। एकदम बाबा। बाबा जे कहै छै ओ हेबे टा करै बाबा, छै। अहाँ पर विश्वास केलहुँ ताहि दुआरे ने अहाँके बजेलहुँ तऽ। हाँ बच्चा, अच्छा केला, अच्छा केला। वएह दुआरे कहै छै भगवान जे करे है अच्छा के लिए करे है। शायद भगवान एहि दुआरे तोरा से हमरा मिले नहीं होतो। आय, आप टेंशन नहीं ले, तोर दुख के बेरा खत्म भ गेलो। प्रणाम बाबा। खुश रह बच्चा, आनंद रह, बात के ध्यान रखिए, ठीक छो? जे सब कलियन से सब काम करिए। हाँ। ठीक छै बाबा। चलै छी बच्चा। ठीक। बम शंकर गणेश, जय हो कैलाशपति, हर हर महादेव। चल। दर्शक बंधु नमस्कार। हम लोग जो इस तरह का वीडियो बनाते हैं वो सिर्फ समाज को जागरूक करने के लिए, इसे जाति या धर्म से जोड़कर ना देखें। सतर्क रहें, सावधान रहें।